क्या हुआ था, पूरा घटना बताइए। पूरा घटना, हम सब प्राणी पेड़ ओढ़ि के घाट पर रहथिन गेल। घाट पर जे हम एली, घाट पर से पूजा अर्घ तरघ दऽ कऽ। सुबह के अर्घ देवल गेल रही है? हँ, सुबहके अर्घ दै लए गेल रहियै। अर्घ दऽ कऽ, पेड़ ओढ़ि के, कपड़ा बदलि के से हम अपन आपस जाइत रही गाम पर। जाइ जे रही गाम पर, तऽ ई छै मेन रोड आ हमर घर छै गलीमे। तऽ मेन रोड से गली वाला रोड जे धेलियनि, तऽ हमरा पकड़ि के हमरा की गै बकचोदी, ब्रह्मदेव मंडल पकड़ि के हमरा की गै बकचोदी, कतऽ जाइ छी? रुक, रुक, रुक। तऽ हम रुकि गेलियै। कहलकै, कतऽ जाइ छी? हम कहलियै, कतऽ जाइ छी? हम अपना घर पर जाइ छी। तऽ की केलखिन, तालेमे हमर चलि एलखिन हमर आदमी पति जी। तऽ ई की केलखिन, दुहत्थी लाठी, ब्रह्मदेव, महेश, दिनमा आ कमलेश, सब आदमी, बाबाजी, सब आदमी, मतलब दुहत्थी लाठी जते रहै हुनकर पक्षके, सब लाठी चलबऽ लगलखिन। लाठी, लाठी, भाला, ग्रास सब चलबऽ लगलखिन। आ ई भदे घर से, पुरनका घर जे छथिन, ताहि घर से सब लाठी, भाला, ग्रास सब निकालि के दैत रहथिन। लाठी दऽ गेलखिन तऽ हम तऽ बेहोश भऽ गेलियै, पड़ि रहलियै। तऽ महेश महेश मण्डलके जे कनिआँ छथिन रंजू देवी, से हमरा पकड़ि लेलखिन आ पारि देलखिन। आ जतेक दियादके आदमी छथिन, से पूरा गहना गुड़िया पूरा हमरा छीन लेलखिन। तऽ हमरा पतिके लाठी बजारैत रहथिन। ई कहलकै, लाठी बजारिके, केतनो लाठी बजारै तऽ मतलब से ई दौरा नहि गिरे नीचा। तऽ आबिके दिनेश मण्डल गिरा देलखिन दौरा आ तब मारऽ लगलखिन। मारैत मारैत मारि देलखिन। तब ई पीछासँ आबिके फेर मारि देलखिन चक्कू, कपार फोड़ि देलखिन। फोड़िके की बात भेलै, तऽ ई हमर बच्चा छथिन, फेर लाठी बजारऽ लगलै, बजार। किनका कपार फोड़ दिया? हमरा पतिके फोड़ि जे देलखिन। फेर जे लाठी बजारऽ लगलनि, तऽ किशन कुमार जे हमर लड़का छथिन, से रोकि लेलखिन। तऽ हिनका हाथ पर लागि गेल छथिन, या छेबे छथिन ई लड़का, से भऽ गेलै। आबैके बादमे तऽ हमरा आँखि अन्हरा गेलै। तऽ हम करबै की? तऽ ई की केलखिन, ई बच्चाके चुरकी पकड़ि लेलखिन रंजू देवी आ पटकि देलखिन। आ घरवला जे अकर हइ महेश मण्डल, से पकड़िके आ तब बेटाके तलवार लऽ कऽ आगा अपना बेटाके कहलखिन से काटि देला। दिल खुश नाम छै तकरा। कौन, कौन बोला था ये बात? ई बात महेश मंडल कहा से बच्चाके कपार काटो। तऽ ई पकड़ि लेलकै महेश मंडल, एकर बेटा काटि देलकै। दिल खुश नाम है, से काटऽ जे लगलखिन, एना कऽ तलवार काँट पर काटऽ लगलखिन, तऽ हमरा पकड़िके आ पड़ि रहलियै, तऽ हम कान छेपे लागि गेलखिन, तऽ कपार कटि गेलै। 5 गो टाका पड़ल छनि हुनका, बुझलखिन, से बात है। तब एलखिन प्रशासन, मारि पीट आ तब जे आदमी जुटलै हमरा दिसनके, तऽ एते एते रोड़ा बरसाबऽ लगलखिन, कोइ जा नहि पौलखिन। गेलाके बादमे तब प्रशासन मंगलखिन, इएह इएह प्रशासन मंगलखिन, तऽ थोड़ थाम लगा कऽ मतलब तब हमराके घर जा देलक। हमरा तऽ घर नहि जाय दिया। हमरा लूटि लेलक, पूरा गहना लूटि लेलक, तौला घैला जते खरीदने रही, पूरा हमरा आरके लूटि लेलक। झगड़न भेलै तऽ बचबा एलै, तऽ दिनेश मंडल हमरा बचबा पहुँचलै बचाव के लिए। महेंद्र मंडल कहलकै, मार, मार मुसहर के मार। तऽ दिनेश मंडल गना सर मारलकै ब्रह्मदेव सर दए के। एतबे तक सर हम देखलियै। घटना का मुख्य कारण क्या था? किस वजह से ये हुआ था? ई पुराना, 15 दिन पहिने मनोज कन्या के उस मारा था उसके, तो ये फिर केस किया है, उसीलिए उसको मारा है। सिराही टोल, मंगरौनी। कौन से थाना क्षेत्र में है? राजनगर। आपका नाम? राजचंद्र सदार, 11 नंबर में। हम दूध लए जाइत रही बच्चा लए, तऽ उ बाबाजी कनिया, 15 दिन पहिले, तऽ बाबाजी कनिया की कहै, बोलू से उ ओकर घरवला बोलू पी खा कऽ गुरमिन्टी करै हो, तऽ ओकरा बहुएके बोलू पीट। आ उ दूध लऽ कऽ हम बच्चाके जाइत रही, तऽ हमरा सब गोटा मारि कऽ रहए पारि देने। आ तब हमर घर दर दर्द, सासोके मारलक आ दर दिया सब लऽ कऽ हम बेहोश रही। कतऽ लगल, नहि लगल, से हमरा कोनो मतलब नहि। आ फेर से हमरा फेर ओहि दिना ढकिया लऽ कऽ अबैत रही, तऽ ओहि दिना आता है कपार पर काटि देना, भीतरिया मारि रहए। मारने से अखन माथा ई डाँड़ आर दर्द करै है के, पूरे माथा अथी चक्कर दैत रहै है। कौन मारा था, कौन? उ चंदे मंडल, चंदे मंडल के बेटा। किस दिनेश। चीज से मारा, किस चीज से? अथी से, जूता से, अथी से, लाठी और से, जूता से आ लाठी और से आ फरसा से। बोलू बोल काटि देबै, बोलू अथी भौजे फरसा, बोलू भौजे, बोलू काटि कऽ आ मटिया देबै, बोलू से कहै। कितने लोग आप लोग जख्मी हुए यहाँ पर अस्पताल में जो आए थे? चारि आदमी, चारि आदमी। वार्डे सदस्य के घर से ई लीला होइ छै। पुलिस प्रशासन, पुलिस जब पहुंची थी तो पुलिस ने क्या काम किया? ई काम इएह किया से मतलब रोड खाली करवा दिया बस। नमस्कार, मैं हूं आकाश मिश्रा, आप देख रहे हैं मेरा गांव मेरी धरोहर न्यूज चैनल। पूरे जिले में शांति सौहार्दपूर्ण वातावरण तो था, लेकिन बताया जा रहा राजनगर थाना क्षेत्र के मंगरौनी पंचायत के सिराही गांव में, सिराही टोल में बताया जा रहा है दिल दहलाने वाली घटना सामने आई है। एक पुराने विवाद को लेकर, पुराने रंजिश को लेकर मुसहरनी और खतबे दोनों के बीच में ये छोटी सी बच्ची है, जिनको बताया जा रहा है कि किस चीज़ से सर फोड़ दिया था आपको? क्या नाम है आपका? राधा कुमारी। क्या चीज से मारा है इस पे? तलवार से। तलवार से आपके ऊपर मारा था? कौन मारा था ये? क्या नाम था उसका? महेश मंडल। हम एक पक्ष का बयान ले रहे हैं, दूसरे पक्ष का बयान हमारे सामने नहीं आया है। दूसरे पक्ष का क्या कहना है वो चीज़ हम प्रयास करेंगे। किसकी गलती है, क्या है, ये जांच का विषय है। क्या नाम है आपका? फेकन मंडल। फेकन जी, ये बताइए कि ये जो जख्मी हुए हैं कितने लोग थे? जख्मी तो सर बहुत लोग हैं, लेकिन फूट फाट दिए 4 आदमी हैं। और जो लोग इस तरह का निंदनीय अपराध किए हैं, कौन लोग थे जो आप लोगों के ऊपर हमला किए थे? महेश मंडल है, झरी मंडल है, जो वार्ड पंच है गांव का मुख्य, और जितना उनका लड़का है दिनेश मंडल, ब्रह्मदेव मंडल, कमलदेव मंडल, महेश मंडल, गोपाल मंडल, जितना है उसका सब अपना बाबाजी मंडल, सब वो लोग अपना गच के अंदर में है। सर पुलिस को आवेदन क्या देंगे, हम लोग गरीब आदमी है, जब जाते हैं थाने पे तो थाना सुनता नहीं है। नहीं नहीं, एक चीज़ बताइए, गरीब और अमीर क्या है? आवेदन देना तो आपका काम है। सर हमारा काम तो है आवेदन देना, लेकिन वो प्रशासन हमको सुने तब ना आया। प्रशासन हम लोगों को चलो दवाई कराओ, मेडिकल कराओ, उसके बाद कोई इंजरी बनाओ, उसके बाद काम होगा। ये 2 दिन का घटना है, सब लोग हम लोग इसमें फंसे हैं। उसके बाद आप इलाज करा रहे हैं, उसके बाद आवेदन करेंगे। जी, तो आप देख सकते हैं ये दिल दहलाने वाली घटना जिस तरीके से बताया जा रहा है, ये वास्तव में जो बताया जाता है कि आस्था का पावन पर्व, आस्था का महापर्व छठ पूजा, जो कि पूरे देश भर में बड़ी शांति और सौहार्दपूर्ण ढंग से मनाया गया, मधुबनी जिला में इस तरह का जघन्य अपराध यहाँ पे देखने को मिल रहा है। आप देख रहे थे मेरा गांव मेरी धरोहर न्यूज़ चैनल। इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और अगर इस चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कीजिए। इस तरह का लेटेस्ट अपडेट देने के लिए फिर हम आपको दूसरे वीडियो में मिलते हैं। तब तक के लिए देखते रहिए मेरा गाँव मेरी धरोहर न्यूज़। और इस वीडियो के नीचे कमेंट्स करके बताइए यदि आप उस गांव के निवासी हैं कि इसमें और जो लोग हैं दोषी कौन है और जिम्मेदार कौन है।